ठीक बनि रहल छै। हाँ, पता तऽ चलतै ने स्टेडियम बनै छै। हाँ, स्टेडियम बनतै, देखते ने कोन आदमी और की। बनेलकै एते बढ़िया स्टेडियम। हाँ यौ, एहि दुआरे। ठीक छै। रुको जरा, सबर करो। देखै छियै वाइड यॉर्कर छोड़ा मारि रहल छै। अखने से जे छै से टूर्नामेंट के तैयारी सब कऽ रहल छी। मस्त जोक मारा रे, ये हंस रे हलकट हंस। रेडी कर फेंक। म्यूजिक। नमस्कार आ प्रणाम अछि, पैर छुए छी, गोर लागै छी, मालिक हमर नाम अछि। स्वागत अछि अहाँ सबके अपन चैनल अपन ब्लॉग में। तऽ अजुका ब्लॉग जे छै से अहाँके किछु हटि कऽ छै। हटि कऽ ई छै जे मतलब अखन जे छै से अहाँके क्रिकेट त्रिकेट के जे छै से अहाँके पूरा प्रोग्राम बुझियौ एक तरहसँ त्यौहार सब जे छै से चलि रहल छै, पूरा सीजन पूरा इलाकेमे धुन। तऽ आब जे छै से अहाँके किछु दिनसँ अहाँ सब गौर केने हेबै जे पिछला जे छै 5-7 दिनसँ एतऽ जे छै से अहाँके ठंडा जे छै से काहे कम भेलै। अखन देखियौ सुबहके बाजि रहलै अहाँके करीब 9, 9:30, 10 बाजैवला अछि मानि लिअ। तऽ 10 बजे छै से अहाँ देखियौ रौदा, देखियौ हमर पीछा देख सकै छियै कते मतलब हैवी तरीकामे जे छै से रौदा आबि गेल छै। तऽ हमसब जे छै से अहाँके पिछला बेरसँ मतलब कहली 1-2 सालसँ जे छै से एतऽ जे छै से अपन हमर घरके किछु पासेमे छै पर्थ स्टेडियम नाम रखने छै, ताहि दुआरे एतऽ उछाल बहुत छै पिचमे, ताहि कारणसँ जेना ऑस्ट्रेलियामे उछाल अइ पर्थमे तेना है। तऽ एहिठाम जे छै से पिछला 1-2 सालसँ हमसब टूर्नामेंट करवा रहल छियै। तऽ इहो बेर जे छै से अहाँके टूर्नामेंट करैके जे छै से सब गोटाके आयोजन भेलै। कनि दिन जे छै से अहाँके गामके आदमीके सेहो एन्जॉय आबि जाइ छै आओर ग्रास रूट जे खिलाड़ी होइए, जे पंचायत स्तर पर खिलाड़ी सब होइए, जे बहुत टैलेंटेड रहै छै बच्चा सब, लेकिन ओकरा सबके मौका नहि भेटै छै टूर्नामेंट खेलाइके, खास कऽ कऽ कियाकि ज्यादातर जे छै से आइकाल्हि अहाँके पैघ पैघ जे खिलाड़ी सब जिलामे जे मानि लिअ 25-30 टा 35 टा जे छै से बढ़िआँ बढ़िआँ खिलाड़ी रहै छै, उएह खिलाड़ी सब जे छै से अपन मतलब कि चार्ज लऽ लऽ कऽ जे बढ़िआँ खेलाइ छथिन से अपन ज्यादातर खेलाइ छथिन। तऽ ओहिसँ की होइ छै जे गाम घरके आदमी बच्चा सब छै या लड़का सब छै, ओकरा सबके प्रतिस्पर्धा करैके मौका नहि भेटै छै बढ़िआँ स्तर पर, पैघ स्तर पर। तऽ ओकरा सबके लेल जे छै से हमसब जे एहिबेर जे प्लानिंग केलियै जे फेरसँ एकबेर पंचायत स्तरीय क्रिकेट टूर्नामेंट होइ छै हमरा सबके, ओहिमे जे छै से हमसब I P L तर्ज पर कराबै छियै। 7 टा रहै छै पंचायतके खिलाड़ी आओर 4 टा जे छै से बाहरी खिलाड़ीके रूपमे। तऽ जे जेना रहै छै ओकरे आयोजन करैके जे छै से विचार चलि रहल छै पछिला किछु दिनसँ। तऽ आब जे छै से पिछला आबैवला आगे आगे आ जाइ छै 10 दिन 1 हफ्ताके बाद जे छै से हमर सबके टूर्नामेंट एतऽ चालू हेतै। हमर पाछाँ ग्राउंड देखैत हेबै, हमर घरके पाछाँ ग्राउंड अइ। तऽ अखन जे छै से एहिठाम जे छै से अहाँके जते भी युवा सब छथि आओर नॉर्मल जे अथी सब लेबर जॉन सब छथि से सब अहाँके साफ सुथरा करैमे अखन लागल छथि। तऽ अहाँ सबके जे छै से अगिला 5-7 दिनके बाद जे ब्लॉग सब भेटत से लगातार हम अहाँके टूर्नामेंटके खबर दैत रहब आओर की केना होइ छै से सबटा बतायब जे केना हमर सबके ग्राउंड पर काज होइए। अखन तऽ बतेने छी अहाँके बैक कैमरा हमर खराब छै, पर फ्रंटे कैमरासँ अहाँके किछु किछु देखबै छी। ई हमर सबके देखै छियै रोड छै, रोडके साइडेमे हमर सबके ग्राउंड छै, कोनो प्रकारक दिक्कत नहि होइ छै। अखन देखै छियै ग्राउंड पर जे छै से अहाँके छोटका बटिस्टा सब खेला रहल अछि छौड़ा सब। आ तऽ जे छै से अहाँके इएह ठाम देखियौ अखन पिचके निर्माण भेलैए, अखन पूरा तरीकासँ सही नहि भेलैए, एकर ओवर बैलिंग चलिए रहल छै। धिया पुता सब अखन खेला रहल देखै छियै। बॉलिंग करी, तोरा बैटिंग कयल नहि होइ छौ? हाँ? 20 रन। 20 रन मारले तू? आ ओ कते मारलको है? नहि, एको नहि। एको रन नहि? बॉलिंग करी देखियौ छोड़ा के। वाइड। वाइड फेकै छी, खाली बैटिंग टा करै छी। की नाम छै बुआ? दिलजान। आ तोहर? देखै छी दिलजान के आनंद की कऽ पाबैया। देख से तऽ वीडियो में रिकॉर्डिंग भऽ गेल, वाइड छौ कि बॉल छौ? बॉल छै। देखै छियै वाइड यॉर्कर छोड़ा मारि रहल छै। अखने से जे छै से टूर्नामेंट के तैयारी सब कऽ रहल छी। इएह छोड़ा सब आगाँ जाके जे छै से हमसब जहन पैघ हेबै, बुढ़ेबै, तहन जाके इएह सब अहाँके एतऽ के अथी करतै। आब नवका बॉलर एलै, की नाम छौ तोहर? शकील। आब शकील के देखियौ बॉलिंग की होइ छै। बॉल खाली मिसे करै छी रे। 3 बॉल। इएह बैटिंग करै छी। रुक देखबै छी, ए रुक रे, देखबै छी छोड़ा सबके बैटिंग। आनंद आयत गाम घरमे धिया पुता सब केना क्रिकेट खेलाइ छै। हे जे छोड़ा के बैटिंग स्टांस मारी तऽ बुआ एकोटा गेंद छोड़ा के लगिते नहि छै। आरा कैमरे मान के पाछा से मारि देलकै। ओ हो हो, बचि गेलै। वएह देखियौ तऽ धिया पुताके खेला सब होइ छलैए। आओर एतऽ देखियौ ने हमर जन छथि गुलाब जी। की गुलाब जी? गुलाब जी के निरीक्षण में एहि बेर काज भऽ रहल छै। कोन नहि छै, वीडियो चलि रहल छै। हाँ, ठीक बनि रहल छै। हाँ, पता तऽ चलतै ने स्टेडियम बनै छै। हाँ, स्टेडियम बनतै, देखते ने कोन आदमी हाँ, बनेलकै एते बढ़िया स्टेडियम। हाँ, एहि दुआरे। ठीक छै। दियौ चारो बॉल के घुमा। हाँ, तऽ पछिला बेर हिनके भैयारी छलनि हेँ मोहम्मद मोदी, ओ केने छलथि हेँ। एहिबेर छथि हुनके बड़का भैयारी भेलथि गुलाब जी, तऽ गुलाब जी के निरीक्षणमे एहिबेर स्टेडियम बनि रहल छै। आ धिया पुता सब ताबे पिच के ठीक ठाक कऽ रहल अइ, खेला रहल अइ, एन्जॉय लऽ रहल अइ। बाद बाकी जे छै से अहाँ सबके जे छै से पूरा ब्लॉग जे छै से हम अहाँके टूर्नामेंट जे होइत रहतै जेना जेना तेना तेना अहाँ सबके देखाबैत रहब। आओर जल्दी नया मोबाइल लैवला छी, ताहिके बाद वीडियो जे छै अहाँके लगातार भेटत। चल बुआ, एकटा इएह बात पर एकटा छक्का मारि के देखा दे, देखा दे, मार छक्का। आरा छोड़ा के मुँहे पर गेंद खसली। ओ क्या चले लागल छलै हमरा फेंक दे रे बुआ। एना के राख, एना के, एना कैमरा राख, वो आगे में है, हम देखाई छी ना। हाँ, रुको, एना के ऊपर नीचा करो ओकरा। हाँ, एना कनी, हाँ, एना। नहीं सुतरलै ठीक से, अगला बेर देखबै छी और बढ़िया शॉट अहाँ सबके। हैया पकड़ी के जा दियौ, पकड़ियो देखै छी बीच बीच में मैदान में आबि जाइ छै, से दिक्कत भऽ जाइ छै। बाप रे, 20 करा देलक छोड़ा। वाइड बॉल फेंकै छै छोड़ा। तू अपनो बारे में बता दे जुल्फी पाल, इम्हर देखबी। रुक ना रे। अड़ोस। आ देखियौ, एकरा देखियौ, ई जे छै से मेन जे छै से अहाँके हमर जे वर्कर में जे स्टेडियम में अछि से इएह अछि। अन्ततः जे छै एकरो सबके जे छै से देखियौ धिया पुता सबके देखियौ भोर भेलै कि नहि, एकरा सबके जे छै से पूरा मौज अपन वाला चालू भऽ चुकल छै एकर सबके। तऽ इहो सब जे छै से स्टेडियम में खूब मैच देख देख कऽ एन्जॉय लैया। ताहि दुआरे एकरो जे छै से एखन एहिबेर जे छै 3-4 टा धिया पुता भऽ गेल छै, तऽ एकरो सबके एन्जॉय हेतै, एनाहे सब गोटाके एन्जॉय हेतै। तऽ आशा करब जे एखन ई वीडियोके एतहि खतम करै छी। आगाँ जे छै से एखन स्टेडियममे किछु आओर काजो सब छै टूर्नामेंटमे। तऽ अहाँ सबके वीडियो नीक लागल हैत और एनाहे अहाँ सब अपन प्यार बनेने रहियौ, आशीर्वाद देने रहियौ। अपन ब्लॉग पेज पर एनाहे वीडियो आबैत रहतै। ताबे के लेल टाटा, धन्यवाद, बाय। टूटतो गुमान सहरसा जिला में।